चायपत्तियो नहि छै घरमे। भाभी। हँ। अरे बाहर आने। कि अहाँ नहि घरमे आबि सकै छी? हँ। आ जाओ ना बाहर, बात। कतऽ की बात करै छी? भैया है घर में? नहि, भैया नहि यऽ, भैया गेल लेकिन भैया कोनो एगो रहतै अहाँ जकाँ तखन ने भरि दिन घुमैत रहतै। की बात करै छियै? मुझे बात ये करना है, भैया को नहीं बताओगे ना? अरे नहि बतेबै की। मैं ना एक लड़का से प्यार करती हूँ, फुचका नाम है। की कहलियै? फुचका से हम प्यार करते हैं, तो सोचते हो नहीं फिर आप लोग तो कहीं ना कहीं शादी दिलाओगे ना, तो फुचका से शादी आइयै करवा दीजिए। अहाँके भाय बुझै छल जे हमर बहिन बच्चा यऽ, अहाँ इएह करै लए जाइ छलियै बाहर। आ सुनै छियै यौ? हाँ। आइ हमर सुनू तऽ। भाभी घर में है? हाँ। भैया? हाँ, घरमे है। झूठ क्यों बोला फिर? अहाँके सबटा रंगलीला देखबै दुआरे, बुझलहुँ ने? जतेक अहाँके झाँपने पोतने जाइ छी ने ततेक अहाँ हमरा नहि फँसाउ। ओहि सबमे हम नहि फँसऽ चाहै छी। कथी भऽ गेल हँ? छै? आबियौ तऽ पहिले। अबै छी, रुकू। भैयाके नहि केना भैयाके बतेबै? मत बताना। हँ, तऽ बेगर बतायले हम करा देब? हमरा बसके बात नहि अइ। कथी भऽ गेल? बुझलहुँ? की कहै से पुछियौ। तोरा 20 बेर के कहलियौ जे इम्हर उम्हर जे धूपमे जे जाइ छी, तबियत खराब भऽ जेतौ। बड़ तबियत, दबाइ करा देबै लए जाकऽ। वएह बात नहि यऽ, की कहियै से सुनबो ने। कथी आब कथी भऽ बियाह करा दियौ, बियाह नहि कहै। ये तऽ बियाह तऽ कराए देबै हैं। हँ, तऽ कोनो लड़का लड़का ओहन सन भेटतै तखने ने ओ करेबै। फुचका के पसन्द करैया, फुचका से प्यार करैया। है, कथी बजै छी अहाँ? फालतू वाला बात आ बजै कहियो छी। नहीं। सही बोल रहा है भाभी। है, कहीं तोरा ना बात कहीं लाज लगै छौ कि नहि बात लगै छौ? कहीं ना कहीं शादी दिलाओगे ना, लड़का देख ही कहै रखना। छलहुँ अहाँके जे ई नाक कान ए कटायत। कुलमुही नहि तऽ बुझलहुँ ने, ई नाक थत्थर कान छियै की? कटायत। मार खेबै। हँ, आ ई टोले के बहुत एक टोल के लोक छै, लोक अखने की सब लोक सुनतै तऽ? हँ, ई अफवाह हे, उठबै छै कि नहि उठबै छै? गाँव अपने घर के सब छौ के लगतौ फुचका, पता छौ? हैं? अपने से अपने हम अफवाह उठबै नहीं छै पता ने। है मुझे। भै लगतौ हैं? भै सबके बियाह करै छै हैं? तो अपना नहीं है ना, सगा नहीं है ना। सगा नहीं है, सगा नहीं है। पागल औरत है तऽ हैं? कोनो अहाँके अथी नहि हमेशा अइ? तोर हँ? भौज बजै छलौ तऽ हम कहै छलियै बच्चा छै, बच्चा छै, हैं? आ नहि, हमरा की कहै छै जे अहाँ करा दियौ, भैयाके नहि कहबै। हम तऽ ई सब बात हम छुपा कऽ राखबै। हँ। हँ? तऽ गे कथी छै? गुड्डा गुड्डीके खेल छै हैं? गुड़िया लाबऽके छौ जे लऽ अयबै मार्केटसँ? आ ये अहाँ जे फुचका से प्यार करै छै से ककरा ककरा पता छै? किसी को नहीं पता, बस मैं और वो जानते हैं। हँ, तऽ एहि टोलमे एतेक बात नहि छुपायल रहै छै, बुझलहुँ ने? ककरो जे नहि पता छै से गै। पता हेबे करतै कानूनी। तू हमरा से मारि ई खेबा, नाक कान बुझला ने? कटेबे करतै। मारि खेबा तू हमरा ई से। अहाँके कहै छी जे यौ देख कऽ किसी को कतौ नहीं बियाह पता करा है। दियौ। हम तऽ कहै छी कियो कतौ नहि ककरो गोर पता छै सोर तऽ होतै अपने ककरो पासमे करा जे छै ने दफन कऽ दही, बुझलही? कोनो अथी नहि हेतै तऽ एहि घरमे उसी नहि से चलै करवा छै। दीजिए ना शादी। गै, एहि घरमे तू नहि पागल चलै छै छिही? से सब, पागल बुझलहुँ छी ने? तू? मैं हैं? पसंद करती हूँ उसको। आबऽ दे, हम जे छै जाइ छी ओकरा घर या 10टा बात कहबै हम फुचका के अखने साफ। पहिले अपना बहिनके सम्हारि लिअ। ओकरा ओकरा जे अहाँ की कहबै यौ, आओर घर महल टोल मोहल्ला फँसा देतै। हँ, आओर अहीँके नाम हँसत ने। केकरो तकर नाम इज्जत तऽ के ख्याल खराब नहि राखै छी हैं? इज्जत के ख्याल नहि राखै छी हैं? माय बाप तऽ चलि गेल, टिंगा बुदर गेल, एकटा हँ पहाड़ धऽ के तऽ चलि नहि गेलै तऽ हमरा। कहि दियौ जे घरसँ नहि निकलैके जरूरी छै। सुआइ कोनो दै छै फुचका अपना फुचकी से नहि बेटी जे होइ मिलैके छै तऽ छै। कोखेमे मारि दै छै एहि सबके दुआरे। कोनो एहि फुचका सबके फुचकी दुआरे से नहि मिलैके छै, ठीक बुझले? छै ने? तऽ तोरा माय बापके पता छलौ? हम तऽ चलि जायब तऽ पहाड़ पर रहतै रहतै बेटा बेटा घर पर। जाइए, घरसँ बाहर नहि निकलैके काम यऽ अहाँके, आ कोनो बियाह दान नहि हैत फुचकासँ। गै। हँ। की कहियौ, ओकर नंबर छै छौड़ाके? नहि, हमरा पास नहि यऽ ओकर नंबर। हमरा पास किया रहत ओकर नंबर? एहि छौड़ी हँ के पास गे भात कोन मुँह नहि तहन। आब ओकर नंबर लग की करबै जे? ओकरा आरामसँ घर पर, आब ओकरा घर पर जेबै तऽ हो हल्ला भऽ जेतै। हैं, की करियै? होशमे अथी कऽ दियै। तऽ की करबै? जोशमे होश बियाह गवा करेबै? दियै। हे, तू पागल भऽ गेली है, पागल भऽ गेली है। तऽ एकटा गाँव घरमे काम बियाह होइ करू, छै गे? अहाँ जे ओकरा घर पर बैठै छियै, फेर घर पर एतै, फेर ओ छोड़ा बाजतै, अथी करतै, तऽ छौड़ाके लोक सुनतै। आरामसँ हँ, ओते बजबै हमरा छी। को कान देनहिए रहै छै। हे मौगी, नहि तऽ ओहि छौड़ाके आरामसँ बजबै छियै, ओकरा समझा दै छियै, बुझलियै? हैं, ई नहि समझतै ने। चाय अपन चाहिए अपन नहि रहि समझै गेलै छै। चाय चाहिए रहि अपन गेलै, जैरो गेलै फूफा। बुझले, एहि सब देख कथी करै छै गे? हैं, छूट दऽ देने छै तऽ कथू कर कऽ लेबही? कुल मुँह ही नहि तऽ लाज नहि लगै छै कनिको? हैं, पढ़ऽमे मुँह नहि लगलो तोरा? हैं। हैया पुछियौ तऽ नंबर छै एकरा पास। जो कनि फुचकाके नंबर छौ ने तोरा पासमे? हाँ, है नंबर। जो फोन कर तऽ। चाय बंद कऽ देलियै, एखन नहि बनायब हम, दिमाग खराब भऽ गेल। एकर सब फोन तोन लगै, बुझले? अहीं अकेले आनि कोन फोन आनि कऽ देने रही? हँ। जरूरी काम है। फोन उन कऽ दियौ, अथी कऽ कऽ दियौ, सबटा करियौ। सब तकर गलती बाद हमरे रहै छै, सबटा बुझले ने? गलती अहीं के। बुझले? अहीं माथा पर चढ़बै एलै तऽ। कथी ला बोलेली? कथी लेल बजै तऽ? हँ, बेर नहि बात, धीरे बात। तू सब पागल छी भऽ गेल? कथी के पागल? टेढ़ रहने बाद सार हेतै, बुझले? बाप के फेर फोन हम करियो। बदला बना। हाँ, बाप के फोन करियो, इज्जत से खेलै छी दोसर के। लोक के नहि पता छै, बुझल ने? अहाँ मे सब की करै छी की? हे, कथी करै छी अहाँके ननद के साथ? अरे अहाँके की रिश्ता है? ऊँचा आवाज में नहीं बाजो, बुझले? ऊँचा आवाज में नहीं बाजो। ऊँचा आवाज में हम जतबे नहि बोलै बोलै छी। छै ततबे बात कर। तो दुनू के चक्कर छौ की? चक्कर उक्कर नहि है हमरा दुनू के। देखा, झूठ नहि बाजू, ठीक छै ने? आराम से बात कर गे छोड़ी। हे, कथी के चक्कर है से? कथी चक्कर है? हाँ? जल्दी जल्दी जवाब दही। क्यों, प्यार नहीं करते हो क्या तुम मुझसे? मिले छली तऽ हम मिले छलै, बतिया छियै। खाली मिल खा तऽ अहाँ अपना बाप के कसम। हाँ, हम बाप के किया झूठ कसम क्यों खिया? बोल रहे हो फिर? प्यार करते तऽ तो किया झूठ नहि क्यों खेबै? बोल रहे हो? एकर मतलब सब छै जे हमरा मैं भाभी को ने बता दी हूँ आके सारा बात। तै ने बाप आ के तऽ कसम तू नहि नहि खा कहै रहल छिही छी। ने? नहि करै छै। हाँ, बात करै छलै, मिले छलै तऽ मिले छलियै हम। तऽ बातचीत एनाहिते होइ छै। जहन तो बहिने लगतौ तऽ भाय बातचीत तऽ करबे करबी। तऽ ई ऐसे साचो बातें में क्यों ई कर रहे कहे हो? हम तुम्हारे प्यार चक्कर कर में मेरा घर से निकलना बंद हो ई जाएगा। है ये बात कुलक्षणी बोल रहे है हो। ई हो। कुलक्षणी आ नहि। ओ छोड़, ओ किया नहि खाइ छै बाप के कसम से? हम किया खेबै बाप के कसम? किया नहि खेतै? जब बात सच छै, किया नहि खेतै? तऽ हमरा कथी लेना ओकर बाप से जे छै मरे जरे, हमरा कथी लेना देना ये? लेकिन ई बात कुलक्षणी अगर केना सच बजै छै छै? तै ने। है तू मैं सच तो सच बोल ही बताबे। रही हूँ। जे काल्हि भेनु ऊँच नीच करबही, एहिसँ बढ़िआँ छै हमे बियाह दान करा देबौ। की करबै? ओना तो तऽ गिरे गेलियै हम पगड़ी। एकरो बताबू ने या हमरा पप्पा पप्पा सबके नहि ने पहला बताबू? बतेबो हम जे छै से उचित बात पता देखे, लेकिन बियाह दान यदि तू एतेक दुनू डर करै होइ छै, छलै तहन हम तऽ बियाह करबे दान नहि करितै। हम बियाह दान बुझलहुँ करा ने? देबो, बुझले? आब की करबै? हमर जन बहिन प्रेमे करै छौ तोरासँ तऽ की करबै? एकरे खुशीमे तऽ हमरो खुशी है। करै छै दुनू आदमी प्यार। तऽ घुमा फिरा के तखन बात से कथी लए करै करै छियै? छली। डर से नहि बोलै छलै ने। कथी करै छियै? नहि यौ, एतेक डर जे लगतै तऽ मुझे नहि भी तो डर करतै। लगता था। इएह मैं माँ बाप बताने संस्कार देने मैं छौ? भी बताया हैं? ना हिम्मत करके भाभी को। अरे इएह माँ बाप संस्कार देतौ? बड़ जे छै ज्ञान चौतैत रहै छै तोहर माय बाप चौक पर जाकऽ, हैं? तऽ ओ प्यार केलकै तऽ हमरो हमहूँ कऽ देलियै प्यार। अरे तऽ ओकरा पास अब बुद्धि नहि छै ने, लेकिन आ तोरा जाउ पास यहाँ तऽ अन्दर। बुद्धि छौ। अन्दर जाउ, हैं? चलू। गाँव समाजमे बुझै छिही के लगतौ तोहर? आ नहि, की करबै आब एखन से कहू। की करबै? कथी करबै? पंचायती बैसेबै, पंचायती हाँ। बैसेबै। थाना पुलिस लऽ कऽ कथी सबटा पंचायती अथी उंचायती करब। बैठ बुझले? से तऽ इज्जत के आब साथ आब में होइ खेलल छै हेतै, मुकरै इज्जत वला जे छै बात। पकड़ी तोरो बाप के जे छै। हाँ तऽ शादी कहती आ तोरा पते छौ ने तोहर बाप केहन छौ? जहर मार खा कऽ मरि जेतौ सीधा। शादी बुझले? करती। बुझले ने? तू सब तू सबके दोसर के इज्जत के इज्जत नहि बुझै छी ने, जहन अपना पर पड़तौ तखन बुझबही। तऽ कोनो चोरा के अथी नहि करै छै, प्यार करै छी ओकरा। ए, चोरा चोरा तैयो के बात। तैयो देखो ने बुझले? दिअ चोरा ने चोरा सब के मुँहे बात। मुँहे थापड़, मुँहे मुँहे थापड़ दिअ ने। ओ तऽ पता चलि गेलै, लेके हम भागि जैतियै हम। एना तऽ पकड़ि कऽ लऽ जाउ फेर बाहर। कखनो वाला बात बजै छी तू, फालतू वाला बात बजै छी। पकड़ि कऽ रगड़ि कऽ लऽ लऽ जाउ कऽ बाहर। चलि जैता तहन देखती ने की करती से। लऽ जाउ दूगो लोक लग, बुझलहुँ? एनाहिते। कथू नहि, एकरा बाप के फोन करै छियै। हम तऽ बाप के कहै कथी फोन छी, करबो, आँय? एकरा पकड़ने लऽ जाउ घीच कऽ। चल। कह दै छै बाप।